गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आब माता रानीके दिन आबि गेल, जगजननीके दिन आबि गेल, माताके दिन आबि गेल। कहै छै लोक पूत कपूत होइ छै, लेकिन माता कुमाता नहि होइ छै। हकीकतमे माता कुमाता नहि होइ छनि। माता सब देख रहल छथिन जे के की कऽ रहल अइ, नहि कऽ रहल अइ। अहाँके घरेमे अपन माता अइ, उएह भगवतीके रूप छथिन। अपना घरेमे माय बहिन जे छै से भगवतीके रूप छनि, माताके रूप छथिन। माता छथिन पराम्बा जगदम्बा महामाया जगत जननी कल्याणी भवतारिणी अम्बिका जगदम्बिकाके दिन रविके दिन जे छनि से माताके कलश बैसत। पैरवा छै रविके, पैरवेके दिन कलशा बैसै छै। पैरवा छै 29 तारीख पड़ैए, रविके दिन पड़ैए। दिन जे अइ अपने सबके जे सबेरसँ लऽ कऽ 6 बजे साँझ तक, 6 बजे दिनसँ लऽ कऽ 6 बजे भोरसँ लऽ कऽ 6 बजे साँझ तक कलश बैसाबऽके दिन अइ। कलशमे अपने सब बालू पहिले लऽ आयब, घर आँगन बहारि सोहारि कऽ नीप कऽ पोति कऽ झाड़ि कऽ साफ सुथरा कऽ कऽ बालूपर कलश जे बैसायब तऽ जल्दी जौ जनमै छै। माटिपर कनि लेट जनमै छै आ बालूपर कनि जल्दी जनमै छै। बालू लऽ आयब जौ जनमाबऽके लेल, बसनी रहत चाहे लोटेमे बैसायब, चाहे की कहै छै से पीतरके कलशा रहत ताहिमे बैसायब। नारियल लऽ आयब, नारियलमे कपड़ा जे लपटब तऽ पूरा कपड़ा लपटब, जे नारियल नहि देखायके चाही। हुनकर नियम छै, शान्ति कलश धराइ छै। जे नारियल धऽ कऽ धरै छी कलशापर ने, ओ शान्ति कलश होइ छै। ओहि नारियलमे पूरा से कपड़ा लपेट लेब, लाल कपड़ा। ओहिमे एकटा अथी जे होइ छै, मौली होइ छै जे कहै छै रक्षा सूत्र, से लपेट देब। ओ अपराजिता भऽ जाइ छै, लास्ट दिनमे ओ बन्हाइ छै अथीके दशमीके। उ लऽ आयब, उ लपेट देबै कलशके लेल। कलशके लेल जौ से लऽ आयब, बालू कहिए देलहुँ हँ, जौ लऽ आयब, बालू लऽ आयब। ओहिमे जाहि लोटामे पानि कलश बैसायब, चाहे पित्तरके घैलमे बैसायब, चाहे पित्तरके कलशमे बैसायब, चाहे माटिके कलशमे बैसायब, ओहिमे सुपारी पैसा धऽ देबनि ओहिमे कहि कऽ। आ तब की कहै छै से जौ अथीके जयन्तीके जौ धऽ देबनि ओहिमे बालूमे, आ बराबर कऽ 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 देब। बराबर कऽ कऽ एहिपर जाहिसँ धँसि जाय, धँसि जाय ततेक ओहिपर से कलश लऽ कऽ आ धरब, ओहिमे कपड़ा लपेटि कऽ नारियलमे धऽ कऽ ओहिपर धरब। आ भऽ जायत पूरा तऽ जल छीँटि देब पूरा। बालूपर बेसी जल्दी जनमै छै, ताहि लए तऽ ओहिपर जल छीँटि देब। जल छीँटि कऽ कलश बैसा लेब। ओहिमे आमके पल्लव सेहो धरब। बिना आमके पल्लव पैसा सुपारी धरब तऽ आमोके पल्लव धरब। ई नहि जे आमके पल्लव नहि धरब, आमोके पल्लव धरब। गलामे जे हुनकर रहतनि घैलके गलामे, से अहाँ ओ रक्षा सूत्र जे रहत से बान्हि देबनि, जे गलामे हुनकर वस्त्र ई भऽ जेतनि, घैलोके वस्त्र भऽ जेतनि गलामे, तऽ ओ बान्हि देबनि आ ओहिपर सँ नारियल धऽ लेब। अखण्ड ज्योति जरबै छी तऽ एक्केटा बातीसँ 9 दिन जरै छी, एक्केटा बाती, बाती नहि बदलाइ छी ओहिमे। अखण्ड ज्योति जरायब तऽ एक्केटा बाती। केओ करू तेलके जरबै छथि, केओ घीके जरबै छथि, केओ तिलके तेलके जरबै छथि। एहिठमनके तिलके तेल तऽ तेहने रहै छै लोकके नामके लेल तिलके तेल, नहि तऽ तिलके तेल तऽ घिओसँ महग छै। तऽ तीनू अपन तीन जेना जिनका जुड़नता छनि तेना जरबै छथि। अखण्ड ज्योति जरायब तऽ याद करब संकल्पसँ अखण्ड ज्योति बैसै छै, ओहिमे दीपमे एकटा पैसा धऽ देबै आ एक्केटा बाती 9 दिन बाती कहियो नहि बदलाइ छै। ओहि अखण्ड ज्योतिके एक्केटा बातीसँ जरै छै, वही बाती अहाँके जरत। अहाँके नवमी तक उहे बाती जरत, दशमीके दिन तक सबेर तक उहे जरत। जहन कलश कटि जायत तखन ओहि दीपोके अहाँ संकल्प अथी कऽ देबनि, विसर्जित कऽ देबनि। ई नहि दीपके विसर्जित नहि करबनि, दीपोके विसर्जित कऽ देबनि। महादेव जे बनबै छथि से अपन पाठ करता आ महादेवके पूजा करता। जिनका महादेवके बनाबऽके छनि, सक्षम छनि, से महादेवके पूजा ताहिमे सबसँ बड़का होइ छै। रामचरित्र मानसके लोक पाठ करैए, कैला रामायण विजय प्राप्त कयने छथिन विजयदशमीके भगवान, विजयदशमीके विजय प्राप्त रावणपर कऽ कऽ तब आयल छथिन। माताके लोक मनबैए कथी लए? जे हुनकर भक्ति करबनि जे रामचन्द्र जीत जेथिन। माता आदिशक्ति माता छथिन। पाठ करऽके विधि तऽ दुर्गा सप्तशतीके 13 अध्याय पाठ अइ। पहिल अध्यायमे जे अइ से मधु कैटवके वध अइ, मधु कैटव वध अइ आ मनु राजा जे रहै छथिन से हुनका राजपाटसँ छोड़ि कऽ भगा देने छथिन। मार्कण्डेय पुराण जे छथिन से कहै छथिन जे एना नहि एना भेल, एना नहि एना भेल। हुनकर जे पाठ करैके जे विधि अइ तऽ केओ करैए सन्धि पाठ, जे एहि कातसँ 13 अध्यायके एके दिनमे कऽ लेलक। केओ करैए सम्पुट पाठ। सम्पुट पाठके मतलब होइए जे एकटा अक्षर पढ़लक आ श्लोक देलक, एकटा पद पढ़ि कऽ श्लोक देलक, दुनू तरफ श्लोक देलक आ तखन पाठ केलक, तऽ ओ सम्पुट पाठ होइए। जे ओना पाठ करैए 3 दिनमे केओ खतम करैए, केओ 4 दिनमे खतम करैए। ओना 4 दिनमे 4 बेर पाठ खतम होबऽके चाही, चाहे 3 बेर चाहे 2 बेर कऽ कऽ खतम होबऽके चाही। कील कवच अर्घला पढ़ि लेब तखने पाठ शुरू करब, बिना कील कवच अर्घलाके पाठ शुरू नहि होइए। तऽ जे 3 दिनमे खतम करथिन से पहिल दिनमे करथिन 1 अध्याय, दोसर दिनमे 3 अध्याय, चारिम दिनमे पूरा खतम, चारिम दिनमे पूरा खतम कऽ लेथिन। तऽ ओहुना कऽ कऽ पाठ होइए। केओ एहिमे नवरात्रा व्रत छै, एहिमे केओ दुनू साँझ फलाहार कऽ कऽ पाठ करैए, केओ एक साँझ जे छै से दूध तूध पी लिअ, चाय ताय पी लिअ, रातिमे फलाहार करैए। केओ एक टाइम व्रत करैए, रातिके अरबे अरबाइन रोटी भात जे होइ छै से अरबे अरबाइन खाइए। माताके अनेक रूप छै, अनेक रूपसँ लोक करैए, ई कोनो नियम नहि छनि। माताके अनेको रूपसँ लोक करैए, अनेको रूपके क्षमतामे लोक देखैए, माताके एहि रूपमे देखलहुँ, माताके एहि रूपमे देखलहुँ। किनको छनि सतमी तक तऽ अहिना चलैए, किनको छनि सतमीएसँ पूजा करऽ लग, सतमीए पूजा दै छथिन, किनको सतमीके पातर पड़ल, किनको अष्टमीके पड़ल, किनको नवमीके पड़ल। अपना सबके ओहिठाम मिथिलाञ्चलमे जे अइ से सतमीके भगवतीके आँखि खुलि जाइए, सतमी दिनसँ लोक सिन्दूर काजर सब अपन करऽ लगैए। पूजा करब नियम निष्ठासँ करब, नैवेद्य धरब, नैवेद्य धरब, पहिले कलश गणेशके पूजा करब, कलश गणेशके तऽ आदि अनादि पुरुषके पूजा करब, तखन जे छनि ब्रह्मादेव सबके सबके पूजा करब, अपन पूजा कऽ कऽ तखन बैसब। लेडीज जे करथिन गौरी पहिले पूजि लेथिन, गौरी सबसँ पहिले छनि पूजा, गौरी पूजथिन, कलश गणेशके पूजथिन, तखन अपन पाठ करैके शुरू करथिन, नैवेद्य धरथिन, दीप जरेथिन, पाठ करैके शुरू करथिन, जेना जे मोन हेतनि तेना कऽ कऽ पाठ करथिन। माताके महिमा अपरम्पार छनि। माताके अहाँ जेना कऽ कऽ मनबियौ, पहिले कहलहुँ हँ माता कुमाता नहि होइ छै ने, पूत कपूत भऽ जाइ छै। तऽ माता जगतके माता छथिन, ब्रह्मा विष्णु महेश सब हिनकर सादर प्रणाम करै छनि, ई नहि जे नहि करै छनि, सब सादर प्रणाम हिनका करै छनि। तऽ माताके जे पूजा अइ से नीकसँ करब, नियमसँ करब, निष्ठासँ करब। भोर उठिकऽ बा जाहि घरमे पूजा करब ताहिमे झाड़ू नहि लगायब, कपड़ासँ बहारब, कपड़ासँ पोछब, ओहिमे झाड़ू नियम करब, कनि ऐँठ कुठि नहि लऽ जायब, नियम करब। ओ अखण्ड ज्योत जे रहत एकरा मिझाके नहि चाही, कखनो नहि मिझाके चाही, 24 घण्टा जरिते रहऽके चाही। मिझाइ छै तऽ बड़ दोष लिखै छै। आ शान्ति कलश धरै छी तऽ नारियल ओहिपर जरूर धरब, पूरा कपड़ासँ लपटाल रहै, ई नहि जे लोकके देखै छियै तऽ कपड़ा चुन्दरी लपेट दै छै, पूरा नारियल उघार रहै छै, से नहि होबऽके चाही, पूरा नारियल ढकल होबऽके चाही। शान्ति कलश छै, शान्तिके लेल कलश छै, शान्ति कलश। संकल्प कऽ कऽ पाठ करब तऽ संकल्प पहिले करऽ पड़त, पूजोके संकल्प अहाँके पहिले करऽ पड़त, कलशो बैसाब तिनको संकल्प पहिले करऽ पड़त। संकल्प कऽ कऽ आ तखन अपने सब बैस कऽ पाठ करब, आर पाठ करब। आ की कहै छै से अष्टमी नवमीके लोक अपन खोँइछ भरत, अष्टमीके केओ भरत, केओ नवमीके भरत, आ दशमीके जे 8 तारीखके दशमी अइ, विजयदशमी जे अइ से 8 तारीखके अइ, तऽ की कहै छै 9 तारीख अथीके 7 तारीखके जे अइ से नवमी अइ, आर की कहै छै 6 तारीखके जे अइ से अष्टमी अइ, तऽ 8 तारीखके विजयदशमी अइ। अपने सब नीक जकाँ ई व्रत करब, अपने सब करब। आ हमरा जरूर सब्सक्राइब करबियौ, सब्सक्राइब कम करने जाइ छी, सब्सक्राइब करबियौ। अपने सबके लऽ कऽ हम छी, अपने सब नहि छी तऽ हम कहाँसँ, अपने सब लऽ कऽ हम छी। आ अपने सबके ई विधि नीक लागत, माता रानीके भगवती लग दीप जराबऽ जाउ, ब्रह्म बाबू लग दीप जराबऽ जाउ। नहि शहर बाजारमे छी तऽ जहाँ माताके मन्दिर अइ तहाँ लऽ जाकऽ दीप जराउ, ओहिठमन दीप जरा कऽ आरती कऽ कऽ आउ। साँझ खनके जरूर तुलसीमे दीप दिअ, अपना कलश लगमे दीप दिअ, इष्ट देवताके दीप दिअ। सब देवता अबै छथिन नवरात्रामे घरमे, सब देवताके आवागमन होइ छनि, ई नहि छनि, माता अबै छथिन तऽ सब देवताके आवागमन होइ छनि। आ नीकसँ पूजा करै जाइ जाउ, नीकसँ साँझ खनके माताके आरती करू, आरती गाउ, शंख बजाउ। शंखसँ की कहै छै जनै छियै? शंख बाजे काल भाजे, जहाँ शंखके ध्वनि छै तहाँ जतेक काल कष्ट छै, अहाँ पूजा करै छी तऽ सबके कल्याणके लेल करै छी ने। शंखके ध्वनिसँ जतेक काल कष्ट भूत प्रेत रहै छै सब भागि जाइ छै। मातामे तऽ एतेक शक्ति छनि कील कवच अर्घलामे, जे पाठ कऽ लेथिन हुनका लए भूत प्रेत नहि एतनि, हुनका लए बीमारी कनी काल माताके 32टा मन्त्रके जे जाप करब, ओ 32 मन्त्रके गलामे फाँसी लागबैत रहत राजा, सेहो छूटि जाइ छै। माताके मन्त्रमे एहन शक्ति छनि, एहन हुनका नाममे शक्ति छनि, 32टा मन्त्र छनि, 32टा नाम छनि भगवतीके, ओ नामके जे जाप करब तऽ कहैत छी जे संकटसँ संकट पड़ल रहत ताहिसँ उबरि कऽ अहाँ चलि आयब। माता आदि माता छथिन, आदि शक्ति छथिन, माताके तऽ कोनो अन्ते नहि छनि। सृष्टिके माता, जगतके माता। सब देवताके माता, सबके ही माता छथिन। माँके नामे सुनिकऽ बुझियौ पूरा माता ही माता छै। ताहि दुआरे अपने सबके ई विधि देलहुँ हँ, अपने सबके नीक लागत। कन्या खुआबऽके विधि अइ, कते लोक नवमीके खुअबैए, कतेक अष्टमीके खुअबैए। कन्या खुआउ तऽ लोक बर्तन दैये, कपड़ा दैये, खोँइछ दैये, सिन्दूर बिन्दी लोक दैये। माताके अनेक रूप छनि ने, माताके रूपके के वर्णन कऽ सकै छनि। पयर रङ्गू हुनकर कन्या सबके, हाथ रङ्गू। कते लोक अइ एक एकटाके कन्या सब दिन 9 दिनके लेल खुअबैत रहैए। कते लोक अपन नवमियेके 9टा कन्या खुआ लैए, एकटा बटुक खुआ लैए। कतेक सब दिन शुरुआत कऽ देलक परिवेश एक एकटा कन्या खुआबऽके, जे नवमी तक हमरा 9टा कन्या पुरि जायत। अहाँ सबके जेना सुविधा होइए तेना माताके मनाउ। माताके दरबार खुलल रहै छनि, माताके दरबारमे जे मङ्गबनि अष्टमी के दिन, जे हम अहाँके गारंटीसँ कहै छी, माताके दरबार अष्टमीके अहाँ मन क्रम वचन हृदयसँ जे माता लग कहबनि ओ माता अहाँके पूर्ति करता। माता अहाँके नहि, माताके दरबारमे लोक उठा नहि सकैए, लेकिन हृदयसँ मनमे छल राखिकऽ नहि, प्रपञ्च राखिकऽ नहि, माताके हृदयसँ पूजा करू, माताके हृदयसँ मनाउ, हृदयसँ कहियौन आ माताके कहू। एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके विधि नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर। रिक्वेस्ट अइ अपने सबके, जरूर हमरा कहबै नीक लागल कि नहि नीक लागल, जरूर कहबै। जय मिथिला, जय माताजी।